नमस्कार, अपने लोकनि देखब शुरू कऽ चुकल छी मिथिला चैप्टर। हम छी अक्षय। आजुक वीडियोक शुरुआत एकटा प्रश्न पूछि कऽ करै छी। प्रश्न अहाँ सभक लेल अछि आ प्रश्न ई अछि जे अहाँ सब एक संग कतेक रसगुल्ला खा सकै छी? एकटा, दूटा, पाँचटा, 10टा, बेसीसँ बेसी कतेक, 50टा? से ई सब पूछबाक कारण ई नहि जे हम कोनो रसगुल्लाक प्रतियोगिता करेबाक मूडमे छी। मूल गप ई छै जे आइ काल्हि सोशल मीडिया पर एकटा रसगुल्ला खौकार खूब वायरल भऽ रहल अछि आ संगे दावा ई छै जे महोदय 300 से बेसी रसगुल्ला असगर सफा चट कऽ देला अछि। से ई वीडियो देखलाक बाद अहूँ सभक मोनमे एकहिटा प्रश्न घर केने हैत, से ई जे की ठीके केओ एतेक रसगुल्ला खा सकैया? आखिर की छै एहि वायरल वीडियोक सच? आउ खोलै छी 300 रसगुल्ला खौकारक एहि वीडियोक चैप्टर आ करै छी चैप्टर चेक। असल में सोशल मीडिया पर आइ काल्हि एकटा वीडियो वायरल अछि। वायरल वीडियो कोनो भोजक अछि। वीडियो में स्पष्ट देखल जा सकैया जे भोज खेनिहार एक गोटेक पात पर मारिते रास रसगुल्ला छै आ तकरा बादो एक गोटे बाल्टी में सँ दुनू हाथे रसगुल्ला निकालि ओहि व्यक्ति के पात पर राखि रहला अछि। आ एहि वीडियोक बैकग्राउंड में लोकक हंसी ठट्ठाक संग आवाज आबि रहल अछि जे हे महादेव, ई अंतिम अछि, आब नहि दियौन, छोड़ि दियौन। अहूँ सब ई वीडियो देखू। रस फेर शुरू जाइ छै। रस फेर शुरू जाइ छै। से वीडियो अब सोशल मीडिया पर खूब वायरल भऽ रहल अछि। जतेक यूजर तते तरहक कैप्शन लिखल जा रहल है। एकटा यूजर ई वीडियो पोस्ट करैत कैप्शन लिखलनि अछि, मिथिला के भोजक खौकार 300 रसगुल्ला। तो ओतहि दोसर यूजर के कैप्शन छनि, हे प्रभु चरण स्पर्श अहाँ के, 300 रसगुल्ला, ओहो पूरी तरकारी पनीर चटनी आदि व्यंजनक बाद। मिथिला से बाहरक लोक तो अपन आँखि पर सेहो भरोस नहीं कऽ सकता। एकर अतिरिक्त मारिते रास लोक एहि वीडियो के विभिन्न मजेदार कैप्शनक संग शेयर केने छथि। मुदा हमरा सभक लेल ई खबरि नहि छल। खबरि ई छल जे की ई वीडियो सही अछि? की ठीके वीडियो में देखाई दऽ रहल व्यक्ति भोजन केलाक बाद 300 रसगुल्ला खेला अछि? से ई वीडियो देखलाक बाद मोन में उपजि रहल एहि तरहक प्रश्न सभक जवाब तकबाक लेल हमर टीम पड़ताल शुरू केलक। वीडियो देखलाक बाद ई तऽ स्पष्ट छलैक जे ई वायरल वीडियो मिथिलाक अछि, कारण वीडियोक बैकग्राउंड में मैथिली भाषाक स्पष्ट प्रयोग छल। रस फेर शुरू जाइ छै। रस फेर शुरू जाइ छै। मुदा तकरा बादो पड़ताल शुरू कतऽसँ करी से किछु नहि फुरा रहल छल। तऽ अचानक मोन पड़ल जे प्रश्ने में तऽ जवाब नुकायल होइत छै। फेर की, हमरा लोकनि सोशल मीडिया पर वायरल एहि वीडियो के चालब शुरू केलहुँ तऽ एकटा पोस्ट भेटल, जाहि पोस्ट से ई पता चलल जे रसगुल्ला खेनिहार एहि व्यक्तिक नाम मनोरथ झा अछि। मुदा ई मनोरथ छथि के? की ओ ठीके रसगुल्ला खेला आ कि बस पात पर एतेक रसगुल्ला राखि बस पब्लिसिटी स्टंट केलनि अछि? एखनो एहि सवाल सभक जवाब भेटब शेष छल। मुदा हमर सभक काज तखन और बेसी आसान भऽ गेल जखन एकटा परिचित व्यक्तिसँ मनोरथ झाक फोन नंबर भेट गेल। नंबर भेटते हमर टीम मनोरथ जी के फोन लगा बैसल आ हुनकासँ जे गप भेल से दूधक दूध आ पानिक पानि कऽ देलक। अहूँ सब सुनल जाउ मिथिला चैप्टरक संग मनोरथ झाक ई टेलीफोनिक गपशप। मनोरथ जी बाजि रहल छियै? हाँ, हमही बाजै छी मनोरथ कुमार। जी, अहाँके सर ई एकटा वीडियो जे वायरल भऽ रहल छै 300 रसगुल्ला खाय वाला। जी जी। ई सही वीडियो छै की? ई सही वीडियो छै सर, और हम सर अहाँके ब्राह्मण छी। जी जी। न, हमर नवटोल घर भेल। अच्छा। और हम अहाँके नौकरी करै छी। कथी में नौकरी करै छी सर? ई अहाँके स्मार्ट पॉइंट नहि अहाँके खुजलै हँ, एल जी के कंपनी वाला। जी जी। अहाँके रिलायंस वाला। हम्म। तहिएमे अहाँके लागल छी। हमर अहाँके 27 तारीखके हमर अहाँके अथी हमर अहाँके ओपनिंग हैत, चालू हैत। हम्म। तऽ वएहमे लागल छी किछु काजोके पाछू, किएकि सर अहाँके भोजने टा सर किछु नहि ने छियै सर। नहि नहि, सही बात छै। ई भोज कतऽ छलैया सर? ई सर भोज छलै अहाँके संजीव झा एहिठाम, अहाँके हिनकर पिताजी छलखिन मरल भुवन झा। नवटोले में की? जी जी, नवटोले में। और एहिसँ पहिने हम एकटा बड़ा बरियाती गेल छलहुँ मोहनपुर। अच्छा। तऽ ओहो हम करीब 200-250 रसगुल्ला खेने छलहुँ। कथना मोहनपुर? हाँ, मधेपुर तरफ जे यऽ। अच्छा, मधेपुर तरफ, अच्छा। हाँ। और एकटा हमरा गाँवमे अहाँके रमेश भैया, दिनेश भैया छथि, हिनको एहिठाम हिनकर माता राम मरल छलै, तऽ अहियोमे हम अहाँके 200-250 रसगुल्ला खेने छलहुँ। अच्छा अच्छा। हम तऽ सर एना खाय लगै छियै कि जेना अहाँके किनको दिक्कत हुअ लगै छै कि आब हिनकर अथी भऽ जेतनि, आब हिनकर किछु भऽ जेतनि, लेकिन हम सर अपन हिसाब किताबसँ सर खाइ छियै। अच्छा। हम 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 अपन पहिने एस्टीमेट हम अपन देख लै छियै। हाँ हाँ। ताहि दुआरे सर। तऽ ई 300 जे रसगुल्ला खेलियै से सही छै मतलब नहि? जी जी, एकदम एकदम राइट छै। हम सुधीर होटलमे खेने छलियै। सुधीर होटल में सेहो खेने रहियै? हाँ, सुधीर होटल में तऽ अहाँके आब अहाँके दोकान वाला मिठाई तऽ बुझिते छियै। जी जी। और अपना सबके भोज भात में जे होइ छै सेहो रसगुल्ला तऽ बुझिते छियै। अहाँके दोकानसँ ओकर साइज नमहर रहै छै। तऽ ई रसगुल्ला हम खेलियै करीब अहाँके 300 करीब ओहो खेलियै। ओहि दिन तऽ सुधीर बाबा तऽ हम हालत खराब कऽ देलियै। अच्छा। 10:30 राति बाजि गेलै अहाँके। आब ई हम खा रहल छी, ई की सब बजै छलै से हम सबटा सुनै छलियै। अच्छा, की सब बजै छलै? ई कहै छलै कि 200 से ज्यादा नहीं खाएगा, पेट अथी हो जाएगा, ऊ हो जाएगा। तो हम उसको लास्ट में बोले सर, हम बोले भैया आप अपना दुकान में शटर मारिए, हमको नहीं खाना है, हम अपना राम सलाम किए, हम अपना घर जाएंगे। तो फिर हमको हमरा फेर ई कहऽ लागल कि भैया अहाँ तमसा गेलियै। हम कहलियै अहाँ अहाँ दोकानदार छियै, अहाँ लग केओ खाय लए आयल हन कस्टमर, तऽ आप उनको भाई खिलाइएगा ना भरपेट। जब जब हिनका रसगुल्ला खत्म भऽ गेलै तब ओ सूखा मुखा रसगुल्ला सब खोजि खोजि के अहाँके हमरा अहाँके लऽ कऽ आबऽ लागल। तऽ ओकरा स्टाफ कहलियै भैया अब तू अपना रसगुल्ला रखो, हमको रसगुल्ला नहीं खाना है। से सर अहाँसँ मिलके हमरा बहुत खुशी भेल, गप केलहुँ। हाँ हाँ हाँ। हम अहाँसँ बात करै छी सर घर पर। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। बहुत बहुत सर अहूँके धन्यवाद सर, प्रणाम। से हमरा सभक संग गपशप करैत मनोरथ झा ई गछलनि अछि जे 300 रसगुल्ला ओ खेला आ ई कारनामा ओ एक बेर नहि कतेको बेर कऽ चुकल छथि। मने 300 रसगुल्ला खायवला ई वीडियो हमर सभक पड़ताल में सही साबित भेल अछि। सोशल मीडिया पर पसरल युद्धवा सभक अध्याय हमरा लोकनि अहिना खोलैत रहब आ अहाँ सभक सोझा करैत रहब दूधक दूध आ पानिक पानि। ता धरि देखैत रही मिथिला चैप्टर। हाँ, जँ एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहीं केलहुँ अछि तऽ एखने सब्सक्राइब करी, संगे फेसबुक पेज के लाइक आ फॉलो करी, लगले हाथ mithilachappter.com पर सेहो विजिट करी। पूरा वीडियो देख देलियै ताहि लेल बहुत बहुत आभार। कैमराक पाछा छथि विशाल, हम छियक छै। एहि वीडियो में सहयोग केलनि अछि सचिदानंद सच्चू। नमस्कार।